सुनो ना, ये गांव वाला आदमी बड़ खराब, अगर उसको पता चलेगा कि हम अकेले घर बना रहे हैं तो गांव उ काम पर रोक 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 बुढ़िया सब खराब है ये देख रहे हो। रोकते की रोक देबै। चुप हो, चुप हो, आधा हिस्सा उसका सही में है, चुप हो हाँ, तो तुम। लीजिए हम बैठ के बतियाते हैं। अरे सुन ना बउआ, अरे तोर भौजी इतना सुंदर तोरा दे तो हिस्सा तोरा दे। हाँ, भौजी देते मालदा बना के खाओ दियर जी खाओ, लब लब खाओ। साला बीच ये में मौसी, घुस रहा है। ये मौसी, ये देबे के हिस्सा देबे, अब नहीं नहीं दूगो ओकरा घर। धकलै होलो, अबे, खा के मौगी पहले के। बात सुनी, हाँ। हिस्सा ले ले कह हाँ। सब माइयो बाप रह, माय बाप तो मरे गेला, पूछी जमीन ते नहीं बंटवारा करके गेले ने के। नहीं। पहले बात सुना, तू दादा बोल रहल बोल, बोल बना ले ला हीरो बने छौ। अरे नहीं रे, हाँ। अरे बंटवारा जमीन में भेल रह, तू एक आदमी घर बना लेलू। से तऽ नहि एको बेर पुछलो कि भाई के गेरे जे घर बना रहल छियै? हाँ, हमर भैया सही बात कहै। हमरा हक नहि है में अच्छा, पैसा। सुन ना दाई, हाँ। हमर बाप माय के बैठ मौसी, तीन बैठ। सुनी, हमर बाप माय के 3 बीघा जमीन है आय, तऽ 3 बीघा जमीन तऽ 2 बीघा मान ले हम बड़ छियै तऽ 2 बीघा हमर, आ ई छोट है तकरा 1 बीघा भेलै तऽ। ओ हम छोट छियै तऽ 1 बीघा वाला, मतलब हमर आई कम 2 बेसी बीघा बीघा लेता लेबै। दुनू प्राणी है तऽ 2 बीघा। हम बड़ छियै ने तऽ कनि हमरो हिस्सा ने कनि ज्यादा होइके चाही। किया? अच्छा बेबी, एक बात बोलूं? कहियो ना। आज का मौसम के हिसाब से मुझे लग नहीं रहा है कि कोई भी जो है कारीगर काम कर रहा होगा, सब मिस्त्री सोया होगा। ए देखिएगा। एहन केना बात कहै छियै? ठेकेदारी देने छियै। एक बात बोलूं? हाँ। अभी सुस्ती का टाइम में लोगों लगा होगा, देखिएगा। मेरे को तो घर का डिजाइन भी उतना नहीं अच्छा लगा। अरे बाबू, एना केना कहै छियै अहाँ? चलू ने, देखबै ने तऽ दिल खुश भऽ जायत। इंजीनियर नक्शा बनेलकै यऽ, पता यऽ? इंजीनियर नक्शा? की ठेकेदार साहब? कहियो। हे, अहाँ तऽ काममे बड़ी लेट लेजी केने छियै। काम में लेजी कहाँ भेलै यौ? हूँ? एगो बात बताउ, अहाँ तऽ पैसा टाइम पर दै नहि छियै लेबर मिस्त्री के, एक सप्ताह से टाइम भऽ गेलै क्या पैसा जी? के। पैसा तो मैं आपको टाइम टाइम पे देती हूँ देने के लिए। अरे बेबी, तू पहले चुप चुप ना। पहले आप बात तो समझिए। अरे सुन ना। अभी एक सप्ताह हो गया टाइम आपका पैसा का। अरे सुनू ना, बहुत दिल्ली पंजाब बहुत खटलिए। अरे हम मैथिली में बात करै छी, मैथिली में बाजू ना। अरे मैथिलीए में हम भी बात कर रहे हैं आपसे। कहो। एक बात बताओ अहाँ, अहाँ जे हमरा पैसा देलियै से 10 दिन पहिले 5000 रुपया, आइ 10 दिन भऽ गेलै, लेबर मिस्त्री के खाना खोराकी नहि हेतै, साग सब्जी नहि हेतै यौ? हुनको क्या बाल जी, बच्चा पैसा छै हम ने। क्या करते बताइए तो, क्या? हाँ। पैसा जो था ना, हाँ। तुम्हारे माई के भेज दिए। क्या? तुम्हारे माई के भेज दिए। बेवकूफ आदमी। तुम्हारा भाई फोन किया था कि जल्दी। भाई? अरे अरे अरे, मेरे भाई को पैसा भेज तो, दिए? तो तुम्हारा भाई इतना बार, पता है, चार बार फोन भी करता है, मैसेज लिखता है, व्हाट्सएप करता है, ओह। टेलीग्राम पे लिखता अच्छा है। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। मेरे भाई को भेज दिए ना, बहुत अच्छा किए। ये लोग आप संभालो, हैंडल करो, मैं जरा आगे का रूम देख के आती हूँ, ठीक अच्छा है? ठीक है, हाँ जाओ ना। साला इतने टेंशन नहीं कि अपना यहाँ कोटा नहीं पूरा है, अगर ससुराल के ई दियो ऊ दियो। साहब, अहाँ के की पता? अरे की बताओ, जानबे कर छी साला हम शादी कऽ के ना फंसि गेली, बुझलियै? अच्छा। हमरा शादी करे के चाही ना अपन मिथिलांचल के लड़की से, ई जे दिल्ली मुंबई वाला होइए ना, बहुत खराब है, बुझलियै? एक बात बताओ, दिल्ली मुंबई वाला के लिए तऽ हमरे पेट पर आराम देबै नहीं कि लेबरे मिस्त्री नहीं, के? ऊ बात बात की ओकरा सबके कि ओकर कहियो भाइयो फोन कऽ देलक, कहियो बहिनो फोन कऽ देलक, अब कहियो कहियो ओकर मम्मियो फोन कऽ देलक, कहियो मौसियो के बेटी फोन कऽ देलक, तऽ मान लू ओ तऽ भेजे पड़े है, की बुझलियै? अच्छा। लेकिन तऽ भेजे पड़ै छै तऽ मतलब लेबरो मिस्त्री के पेट पर डराम करा देबै? आइयो कनि अहाँ अहाँ सुनू। अपना घरवाली के झूठ बाजि देलियै कि हम पैसा तऽ दऽ रहल छियै, अहाँके घरवाली जे एते ताना मारैया। अच्छा, सुनू, सुनू। तऽ ई तऽ नहि हेतै। ठेकेदार साहब, अहाँ टेंशन हमरो नहि- लेबर मिस्त्री छै ने यौ। सुनू। हम कहाँ से खटेबै से पहिले बताउ। अच्छा, अहाँके भऽ जेतै, ओहिके लेल नहि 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 नहि, से नहि सुनू। करियौ। आइ 10 दिन भऽ गेल पैसा के, अगर आइ नहि देबै तऽ हम अहाँके कनिया के आइ हकीकत बताइए देब हम। 5 तारीख के से देख लियौ। छोड़ू ना, अरे ओकर बात छोड़ू ना। नहि नहि नहि, एना नहि करियौ। सुनू ना, 5 तारीख के अहाँके 20,000 रुपया एके बार दऽ दै छी। नहि यौ। सुनू ना। तऽ एना करू ने, अहाँ कनिया के सामने मे कनि कहि दियौ। ठीक है। कि हँ, जे हम 20 तारीख, 5 तारीख के अहाँके पाइ दऽ देब। हाँ ठीक है, 20,000 तत्काल 5 तारीख के दऽ दै छी। हाँ। आउ, आउ एने कने आउ तऽ के अच्छा, के काम ठीक भेलै छै। कनि देखियौ। हँ, कनि काम देख लिअ अहाँ। ए ठेकेदार साहब, ए ठेकेदार साहब, देखियो हे, आ देखियो रोड के नाम ने फेकल है है यो महाराज। कनि रोड जे छै हे, से 4 दिन के बाद काम हेतै। आ कनि हेने नहि। आ मानि के चलू ओकरा बारिश में की करबै? 3-4 दिन से बारिश भऽ रहल छै। ओहो। आब बतैयौ, ओहि चीज के लिए अहाँ कहि रहल छियै, जतऽ काम होइ छै ओतऽ भैया। लाखो लाख के, ओतऽ तऽ 5-5 हजार के ओनाहिते। घर तो बड़ा सुंदर बनले किचन रूम सब। अच्छा देखा ना, तोरा देखा ना, ठीक लगे? हाँ। लेकिन सुनो ना। अभी रुको, रुको ना, रुको ना, यहाँ कर छी। दे हे, देखिए हे ठेकेदार साहब, और देखियो पूरा रोड जे है, से जंग अच्छा लागि गेल। अच्छा, ओहि के लिए घबराउ नहि अहाँ, ठीक छै सर? हम अहाँ टेंशन नहि लिअ। हाँ। सब सही भऽ जेतै, अहाँ ओहि के लिए किया घबराइ छी अहाँ? आओ, आओ। ठेकेदार साहब, ई मोटर आ कल ठीक पहन है ना? एकदम बिल्कुल बिल्कुल बढ़िया। बाप रे भैया, आप तो कल तो चलाबो नहीं पड़ते, मोटर लेके लाते एक ही बार में घर सब धुआ चुके। हाँ, हाँ, हाँ। हाँ। एगो बात हमरा नहीं समझ में आया, मैडम एते किया कर आवाज सुनिए ना जी। हाँ। मैं बोल रही हूँ कि हाँ। मैंने पूरे घर का तो दर्शन कर लिया, हाँ। सब कुछ ठीक था, लेकिन हाँ। ये किचन में बेसिन यहाँ लगेगा, हाँ। तो वो टाइल्स वाला बेसिन होता है ना व्हाइट हाँ, कलर का, हाँ। वो लगवा दीजिएगा। और ये पूरे किचन में अच्छे से डेकोरेट करके वो मजबूत वाला टाइल्स लगवाइएगा। अच्छा हाँ। और हाँ, एसी लगाना नहीं भूलिएगा, नहीं तो घास कहाँ से भागेगा तो करिएगा। बुझियो घास को है, गैस है गैस भैया गैस होता है। अच्छा लेकिन मैं तो सुनिए ना, हाँ। मेरे को किचन में घुसा के रखिएगा। चलिए दूसरे रूम में। अच्छा ठीक है ठीक है, चलिए चलिए। पहले सब बात बुझ गेलिए ना कि कहाँ कहाँ की लगते से? बुझना हमको नहीं है, बुझना आपको है, लगवाना आपको है। खाली मैडम कहीं से काम खराब तो नहीं हुआ है? नहीं नहीं, काम सही हुआ है, बस ये बताइए कि आपका काम खराब नहीं हुआ है। आप बोल रहे हैं कि पैसा भी दे दिए हैं, पैसा तो हम लोग को मिला नहीं है। क्या जी? अरे बेबी तुमको बताया नहीं है। हाँ हाँ हाँ, आपको मिल जाएगा, टेंशन नहीं लीजिए। हाँ चलिए, बोल दिए ठीक है। हैं। इस बार ये ज्यादा ना सीमेंट से टूट रहा है, थोड़ा थोड़ा करके लगा दीजिएगा साइड में। बिल्कुल बिल्कुल, उसके लिए घबराइए नहीं, चलिए, वो चलिए, प्लास्टर चलिए। होगा, टाइल्स लगेगा तो ऑटोमेटिक सही हो जाएगा। इस बार जो 20,000 आएगा ना, हाँ। 5 तारीख को सैलरी, तो 20,000 तो दे देंगे। जी सुनिए ना, हाँ। बोल रहे हैं कि ये रूम में भी टाइल्स लगा दीजिएगा। अच्छा ये तो बेडरूम है, में तो लगबे करते हैं। हाँ, और वो चरखुट्टा वाला बेड जो होता है, हाँ, हाँ। वो लगा दीजिएगा। ओ। और दो गो लैंड लगा भैया दीजिएगा। भौजी के कह के मतलब कि बस पलंग नहीं कहे छे लगे थे। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और गोल गोल जो लैंड घूमता रहता है, हाँ। वो लगा दीजिएगा। अच्छा ठीक है ठीक है। हाँ वह वह दूसरे लाइट को चला। हाँ। लाइट नहीं, गोल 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 जो हवा देता है वो लैंड। अरे पंखा, हाँ समझ गए समझ गए, सही पकड़े। हाँ हाँ बुझ गेली बुझ गेली। हाँ एक काम करू दाई, चलो बाहर चलो। अच्छा। हम करें। एक बात और, हाँ। ये जो खिड़की है ना, हाँ। यहाँ पे कांच वाला डोर लगा दीजिए। हाँ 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 भैया आईना वाला, आईना वाला बोल रही है। हाँ हाँ अलग से अलग। हाँ, इतना पूछ रही है तब से। हाँ, लग मेरा है तो। हाँ, अरे अरे, बहन है ना तो पूछेगी ना। ठीक है, चलो चलो तू बाहर लेके चलो। है ठेकेदार साहब देख सुन, एक रोड के यहाँ काट दिलिए, फेंक दिलिए। इसको हटाइए पहले, कुछ हटाइए चाहे नहीं हटाइए, देखिए मैं सारी फंस रहा है। अच्छा ठीक है, यहाँ चलो। चलिए हम निकलते हैं अब। चलो बाहर चलो। ठेकेदार साहब अहाँ जे कहलिए कि रोड कचरा में जेतै, अहाँ हमरा लग कहि देलिए तऽ हम बर्दाश्त कर लेबै, हमरा घर वाली लग नहीं कहबै, नहीं तो ओकरा बीपी के बीमारी है, चढ़ि जेतै ऊपर। हाँ, हाई बीपी के बीमारी छै तऽ चढ़ि जेतै ऊपर तऽ मानि के चलू कचरो के अहाँ लऽ जेबै यौ। ओकरो ओकरो ढलाई में घुसा देबै। केना घुसा देबै? जे काम करे वाला रहतै उएह करब कि अहाँके हम कचरा में घुसा देबै आ नहि। अहाँ घर लऽ जायब? आ सुन ना, आ ई जे प्लास्टिक के बोरा है, अच्छा जिते प्लास्टिक के बोरा लगल हन, हाँ। कनी ओहो रखवा देबै। हमर ससुराल से फोन केने छलै जे ओ बोरा जे रहतै तऽ चट्टी में काम हेतै। हे भगवान, आउ। आ यौ ई कबाड़ा वाला बोरा अहाँ ससुराल भेजबै? अरे जरूरी है। चलिए ना जी, अहाँ एना करू तऽ हम सरफ साबुन से धोबा दै छी अहाँके। हाँ हाँ की? हाँ भेज देबै ना। क्या अच्छा, लाना ठीक है छै, साबुन ठीक। से? आउ ना, आइ। क्या लाना है सर साबुन से? बोरा बोरा सीमेंट वाला बोरा। अच्छा अजी सुनते हैं, पूरा घर तो हम घूम लिए, लेकिन ये पतला सा गली किस चीज के लिए बना हुआ है? अरे ये बाथरूम है। बाथरूम? हाँ हाँ। इतना छोटा सा बाथरूम कहाँ लगाइएगा? इंग्लिश टॉयलेट कहाँ लगाइएगा? बेसिन कहाँ लगाइएगा? अरे इसका लंबाई जो एकर जे लंबाई छै 5 फीट छै। 5 फीट बाथरूम में तो एक ही बार तो बढ़ जाएगा। वो हो जेतै इंजीनियर। इंग्लिश टॉयलेट ही चाहिए हमको। वो बिल्कुल भैया हमरा तो बाथरूम ला बहुत शौक छै, लेकिन बन गेल के देखै हाँ, छी बाथरूम। हाँ, बाथरूम में एसी लगवा दीजिएगा, गर्मी लगता रहता है। एसी? हाँ, वो भी 2-2 ठो। ठीक है ठीक है, ले जेतै ले जेतै। और ये दो रूम किस चीज के लिए बनवाए हैं जी? ई मीटिंग हॉल जी, ई डाइनिंग रूम। ये मीटिंग हॉल, ये डाइनिंग रूम। नहीं नहीं, ये है मीटिंग हॉल। हाँ। ये है डाइनिंग रूम। नहीं नहीं, ये है डाइनिंग रूम, समझ में आया? यहाँ पे 2 सोफा लगा दीजिएगा। चलिए मैडम, हाँ। और आपका कांच नाम का टेबल सही लगा है, ठीक दीजिएगा। है, इसी को आप मीटिंग रूम बना दीजिए, उसको डाइनिंग बना अरे दीजिए। तुम्हारा इसमें जो क्या भाई दिक्कत है? सब आएगा दिल्ली से बम्बई से तो कहाँ रहेगा, तो इसी के लिए सोचे कि ये डाइनिंग रूम ठीक कोई नहीं, रहेगा। आपको नीचे सुला देंगे, अपने भाई को अपने साथ सुला लेंगे, बात खत्म। अरे वाह, ये तो जुलूम वाली बात है। साला ये सब दिल्ली बम्बई वाला जो कहते हैं ना, ओकर रिश्ते खराब होता है। आइए बात आइए। कहे बुरा नहीं ना मानिएगा। सीमेंट सब छोड़िए। खराब हो जाएगा जी, बोलिए सुनिए जल्दी ना काम मिस्त्री करिए। साहब, ई कनी ई सब कनी बढ़िया से बचा के कऽ लेबै, बर्बाद नहीं होय। देखिए साइड में खड़े हैं आप, आइए ना काम में अरे लगिए ना। ये बर्बाद नहीं हो रहा है, ये अभी मसाला बन रहा है। अच्छा। अरे आपकी मैडम है दिल्ली मुंबई का, हाँ। ये मिथिलांचल का हाल कैसे समझेगा? हाँ ये तो बात तो सही पहले बताइए। ठीक है कहै छियै। हाँ। हाँ? अरे वो की अभी जाने? काम हो रहा है सब, फिर बाद में समझ आके आराम से काम हो जाएगा, कहानी खत्म है। अच्छा ई भेलै, ई आगे। और एक बात कहे, आपकी मैडम जो है ना, बड़ा गड़बड़ लग रही है हमको। उस पर ज्यादा विश्लेषण नहीं कीजिए, पर्सनल लाइफ है, ठीक है, इस पर ज्यादा टिप्पणी नहीं कीजिए। इतना इतना छोड़िए। नहीं सुनते करना हैं चाहिए सर। आप हाँ। सीढ़ी जो यहाँ से लगवा दिए हैं, हाँ। सीढ़ी में भी टाइल्स लगना चाहिए। अच्छा ठीक है। अच्छा तो 5 गो कूलर लाग जेतै, लाग जेतै। भैया हाँ बाबू। लेकिन एकटा बात, सब चीज तऽ घर में तऽ हम देख लेलियै घूमि फिर कऽ, सब चीज नजर चलि एलै, लेकिन हमर छोटका भैया खातिर कहाँ कुछ बनलै? तू तऽ दू भाई छह ने? हाँ बाबू, हाँ। हाँ, तऽ घर एकेटा केला ने बनेल रूम में? सब चीज तऽ दू दू गो चाही भैया, लेकिन एकेटा के केला बनलै रूम सब? अरे बाबू, एक मिनट लाडो रानी, शादी जो करके 10 लाख रुपए गहना न दहेज में दीजिएगा उसका तो अलग सोचिए, अपना भाई के बारे में भी अलग सोचिए। सुनिए, खेत में जो है ना झोपड़ी, वहाँ जाके जमीन ले लीजिएगा अपना, वही से आप लोग का है, वहाँ घर बना लीजिएगा। ये बात समझ में? अपने भाई को बोलिएगा वहीं पे रहेंगे। भैया ई की बात बजै भौजी? सुन ना बाबू, हाँ। एना आबो। कथी सुनना, हमको भी सुनना है। हाँ। अहाँ किया एते टेंशन लै छी? अरे बच्चा के ओना नहीं समझायल जाइ छै। अरे एते एते सुंदर बहिन है एकरा एना। तो बहन को मैं कहाँ भगा रही हूँ आपकी? मैं तो बोल रही हूँ अपने भाई को हटाओ। अरे सुन न, पहले बतबै छी। अरे अरे अखनी ओकरा शादी तो पहले तोर शादी करबै, ओहिमे 10 लाख रुपया खर्चा होतै, बुझल? आ बात है कि एगो घर है, अरे दुइये गो भाई तऽ छियै, हम सब तऽ रहै छियै परदेश से, एहि घर में के रहतै? लेकिन भैया छोटका भैया है ना, ओकरा खातिर तऽ तऽ ऊ हियाँ रहै तऽ हियाँ न रहतै? आँय? कहियो कहियो हम सब एबै तऽ रहि जेबै। देख बाबू, है कि अब तोहर शादी में अखनी 10 लाख रुपया खर्चा होतै। हाँ, अखनी घर बना रहल छै, एहिमे 5 लाख रुपया खर्चा भेलै, पूरा खर्चा इहो में 10 लाख, 10 लाख तोरा शादी में तऽ 20 लाख, ओहिके बाद में मान लो फिर छोटको ला घर बनेबै तऽ फिर 10 लाख। अरे इसलिए तो बोल रही हूँ कि सुनो। उसको झोपड़ी में रहने दीजिए। तऽ अभी वएह दुआरे एते पैसा खर्चा नहीं करके एगो घर बनि जेतै ना तऽ 10 लाख रुपया एहिमे लागि गेलै, तकरा 10 लाख तोरा शादी में दऽ के खानी तोरा शादी अच्छा फैमिली में करबै, अपन जे मन है, बुझल? तऽ हम सोचे बात है कि छोटके बौआ रहते हियाँ, आ छोटका बौआ के लिए बहुत दिन बात है, सोचल जेतै ना, ओ अखनी अखनी ओकरे शादी में 10 साल टाइम है, ओकर 10 साल में बहुत दिन दुनिया बदले की, ओहिके लिए नहीं टेंशन ल तू। अच्छा। हाँ, आ नहीं होते तऽ ओ वाला जे है कटवा से बौए के नाम लिख बात देबै। करबे सुनिए ना। करो। ध्यान जी। हाँ। सर ऐसा है कि रह गई बात, हमरा घर से फोन आ रहा है मैडम का। अच्छा महाराज, कितने कनिया फोन करे हैं। ठीक है। एगो सबको डरता है अपनी कनिया से, लेकिन आप ही हमसे नहीं डरते। अरे हम भी डरते हैं, लेकिन क्या कहें किसी को सामने। हाँ तो इसलिए तो बोल रही हूँ कि आदमी अपने के भाई को सामने- भगाइए। आदमी के सामने फील नहीं होने देते हैं। मैं ये नहीं बोल रही हूँ कि मेरे नाना को भी भगा दूं, लेकिन नाना मेरे साथ नहीं, रहेगी। अरे ना, हाँ। उसको आता ही है जो आपका छोटा वाला भाई है। हाँ, वो भी रहेगा अभी। तो वो भी नहीं, रहता है। नहीं रहेगा। अरे वो रहते कथी ला टेंशन छै? अरे ओकरा हाँ छोटका देवर समझियो, बाथरूम घिना देगा, डाइनिंग रूम घिना देगा, बुझियो। बेडरूम को बिखार देगा। आपका छोटा भाई जैसा है, 5 मिनट डालता है बाथरूम में वो। अरे की करबै तऽ अहाँ डालि लग नहीं टेंशन लिया, छोड़। क्या बोले? हाँ, अहाँ सोचे डालि कोई लेब। भैया, हाँ। अहाँ डालि लेब, नहीं टेंशन लिया ना, वही सबके लिए दिक्कत नहीं, ठीक है? अच्छा बाबू एक काम करो, तू टेंशन नहीं ला, ठीक है? आ छोटका के लिए बहुत दिन, अरे छोटका के लिए बहुत दिन बात है, ठीक है, बहुत दिन काम होते। ई तो छोटका के जिंदगी कथी है? आँय? ओकरा जे शुरुआत होते बियाह दान होते 10 साल के कोई बाद, बात नहीं, डाइनिंग रूम में नीचे सुला देंगे उसको। 10 साल के बाद ओकरा ला सोचल जेतै। अरे रहे ना कि आपका भाई इस घर में नहीं रहेगा तो आपका भाई इस घर में नहीं रहेगा। ई कथी बजै भैया भौजी? हाँ। हाँ छोड़, नहीं रहेगा, हाँ वो नहीं रहेगा। नहीं। नहीं रहबै केना ना, बाप के हौ, बाप के लगा लाना बाप के। सुन गया। गए मौसी तू की छी, इधर आई, कैसे नहीं रह दो बताई। मलेदा मारे दे एकरा घर में, मलेदा दुनू परान। अबे एगो भैया है मोगिया बा। मौसी ई धोचा मौसी, मौसी गोर लागै छियो। नीके रह। गोर लागले लागले। गोर लागले ला त तू घर बान्हि लेलही त का छोटका के देबही? तू कते कसाई भेलही? मौसी अरे इना भाई नहीं रहले, भाई के कसाई रहला। छोटका भाई के जमीन जथा नहीं देबही, घर नहीं बान्हि देबही? सुन ना, एगो बहिन हौ। बहिन के 10 लाख बियाह में खर्चा कऽ देबै। हाँ। आ रहि गेलै आ हमर घर वाली के बाप देलकन पाइ जे घर में 10 लाख लगबे ला, ओहो कुछ देलकन, कुछ हमहूँ कमा के रखने छलियै, तऽ हम सोचै छी कि एकरा हिस्सा ना कुरहा में दऽ देबै। कुरहा में क्या? ओ हाय ने के बात सुन, बात सुन। हाँ। ई हमरा कुरहा में देते जंगल जहार में। हाँ। किसाब किराए ते कट किया, मर जा मर जा दुनिया चल जा, आ सब ल लिया जमीन जा। जो जो क्या लगता है? हम गाँव में रखा ओ बहू के समझे कबर फोड़ दूंगा, अब फोड़ दूंगा हमरा ले। हम ओइटा से कपार फोड़ देबै से सोच ली। रुकना रुकना बौआ रे, तू ना की ना बाबू सुन, बहू के मन बढ़ा के छोड़ने छ तू। एक्चुअली की है की है ना मौसी, मौसी हम कहै छियै कि कनि हमर घर वाली ना कनि बीपी के परसेंट है, ओकरा से ज्यादा मुंह नहीं लगाई। बहू पर बहू पे तुरंत उड़ जाय छ, बहू के बात माना। के सुन ना के मौसी, के दुचिया मौसी सुन ना, छोटका भाई के कंट्रोल कर त कपार फाड़ देते खून नया खून के गे मिलाया। मौसी गे मौसी सुन सुन ना, ना वो बौआ। हमर छोटका भैया है तो ओकरो तो देते घर पर अकेला दही ये मौसी के समझाई ना। सुते मौसी के की सुते समझाई? बेर लगा के छोटका के समझाई ना गे छोटका के की समझेते भैया पूरा में देबे कर छे दू भैया कट्ठा तो शांत रह तोरो घर मिलता है चिंता नहीं कर की रहते गप घर देखी हमरा पूछी बिना पूछल घर बना लेलको हाँ, मेरे जीता जी ये घर का बिस्कुट नहीं मिलने वाला है। हाँ बाप के जमीन और लगा ले तो तुम्हारे- कल्याण गली बाप के ओए, 2 बीघा खरीदे लगे लगाया हुआ जमीन है, मेरे पति का लगाया हुआ हाँ जमीन है। पति के लगा लो पति के भाई छियो पहला जमीन से लो ये लो छौरा मार देंगे नहीं तो देंगे देखो जमीन। बहू का तू को जमीन बहू का देखो हम पति का जमीन है डार्लिंग तो ओकरो ना चाहिए देखी देखी गई देख कैसे डार्लिंग डार्लिंग कैसे डार्लिंग डार्लिंग मेरे पास सुनो ना, तुम ना अभी हल्ला नहीं करो, अभी मैटर को शांत करने दो, नहीं तो गांव हम वाला जा रहे घर में, गांव वाला को आप लोग करिए मैटर सॉल्व। गांव वाला को पता चल जाएगा कि अकेले बना रहा है। चश्मा ला के ये नहीं है उ सब ना रोक भाई का देगा। चश्मा रे भाई का चश्मा रोक देगा? वो किसका कलर लगा चश्मा लगा के हम कहाँ जाएंगे, हमको इसके सामने नहीं रहना है। सुनो ना, ये गांव वाला भी बड़ खराब है। अगर उसको पता चलेगा कि हम अकेले घर बना रहे हैं तो गांव उ काम पर रोक रोक ये रोक बुढ़िया सब खराब है, ये देख रहे हो। रोकते की रोक दे बॉय। चुप चुप, आधा हिस्सा उसका सही में है। चुप हाँ, तो लीजिए हम बैठ के बतियाते हैं। अरे सुन ना बउआ, अरे तोर भौजी इतना सुंदर तोरा दे तो हिस्सा तोरा दे। हाँ भौजी देते मालदा बना के खाओ दियर जी खाओ लब लब खाओ। काला पीछे ये मौसी घुस रहा है। ये मौसी ये देबे के हिस्सा देबै अब नहीं नहीं दूगो ओकरा घर धकलै हो अबे पहले बात सुनी हिस्सा ले ले कह हां सब माइयो बाप रह मैं बाप तो मरे गेला पूछी जमीन ते नहीं बंटवारा करके गेले ने गे नहीं। पहले बात सुना तू दादा बोल रहल घर बना ले लो हीरो बने छौ। अरे नहीं रे। बंटवारा जमीन में भेल रह तू एक आदमी घर बना लेलू से तऽ नहि एको बेर पुछलो कि भाई के गेरे जे घर बना रहल छियै। हाँ हमर भैया सही बात कहै हमरा हक नहीं है में पैसा। सुन ना दाई, हाँ। हमर बाप माय के बैठ मौसी, तीन बैठ। सुनी हमर बाप माय के 3 बीघा जमीन है आय तऽ 3 बीघा जमीन तऽ 2 बीघा मान ले हम बड़ छियै तऽ 2 बीघा हमर आ ई छोट है तकरा 1 बीघा भेलै तऽ ओ हम छोट छियै तऽ 1 बीघा वाला मतलब हमर आई छोटका दू भैया बीघा सब लेता बीघा दुनू परानी है तऽ 2 बीघा। हम बड़ छियै ना तऽ कनि हमरो हिस्सा ने कनि ज्यादा होइके चाही। की है ये बुढ़ावे ना लेबी दुन्नो आ फिर ई छोटकी दाई है। दाई के बियाह में तऽ 10 लाख करबे करबे खर्चा। आओ तोहर बहिन है, हमर बहिन है हम नहीं करबै खर्चा हो। उन्हें हुआ करते ना उहो करिहा। आज तो तब तू कह कि हम करबै किया। सुनिए ना, हाँ। इसको तो वो बन वाला जमीन दे ही रहे है ना। हाँ, तो वो तो एक तो बीघा- काहे बोल रहा है इतना ये बकर बकर? ओ बन वाला बकर बकर अगर बोले पर है। तो मर्डर है तो मर्डर करबो नहीं तो मर्डर भऽ जेबो ना, जमीन पर हम ही करबै। रहै ले देबो रहै ले। गधा के मिर्ची अच्छे से हम एना किया कर छै रे? अरे रोब करबा नहीं हो करते ना बहू के तू मन भरे न छौ कहाँ जाऊँ मैं? जेहन छै तेहन बहू। हाँ ए तोरा मारे पड़तो तो हम मारबो आब। ओ लड़बा हम पीछा नहीं छोड़बो। ओ हम ओकरा पीछा हटबा। ला, कैला झगड़ा कर छ भैया, शांत भऽ जा ना। तू ओकरा पीछे से पकड़, तू ओकरा पकड़। शांत भऽ जा, तू नहीं कर तू ओकरा समझा, हम समझल छियो। ऊ देखियो की कहो हमरा कि घर में नहीं रह दो। घर में कही की ई तू हिस्सा लगतो घर बनल घर टूटे तो तोड़बे हम। सुन ना, बोली। ये बनल घर के तो एक ई हमरा हिस्सा में चले ले, तू बना लिया हुआ तू तो। ओ ओ जगह अपना लता निया जगह हमरा देती कि बाढ़ के पानी आबे आ डूब के मर जा चल जा और सब जमीन अपना नाम पे हड़प लियो हम चैन छोचने छौ। हाँ, तो ओन्ने ओन्ने ज्यादा पाई लगते ताहि दुआरे तू ओन्ने लऽ ले उ जमीन हम एने देखी बढ़ा गए मौसी देखी तू ऐसे एको रति भाई पर आँख में पानी है। एने भरायल छलै ताहि एनी भरा से ओकरो भरा दीही। हाँ तो ओन्ने ओकरा अखनी ओकरा न बाल है न बच्चा है न बहू है बहू है न धी है। नहीं एनिया दैसे की करबी? कहने बहू न दिया पेट लगे छी उ असगर है तो उ केकरा। ओ हमरा नहीं बियाह हेतै हमरा नहीं हम काचे कुमार मरबै हम अपना धिया पुता ले नहीं रखबै हो। जहिया एकरा बियाह होतै तहिया न सोचतै, अखनी कथी ले ओ सोचै? अभी इतना सोचता तोहर बेटा ले किया सोचै छौ त छोड़ दो न जमीन बेच दे ला न पूरा। गे दाई हम खराब कहै छियौ? भैया सही बात छै छोटका भैया, जेने घर अपना बने ना उन्हें बना दो ना करो। ओकरा अखनी की जरूरत, जहिया घर वाली होतै तहिया बना देबै। देखी देख एक बेर कहि देलियो मर्डर आरी होतो जमीन नहीं गया दिलो के भाई है के नहीं भाई है। तुम खाली मुंह पर ताला लगा के रखो। आपको डिवोर्स देके जाएंगे आज हम। तुम मुंह में आपको तलाक देंगे। ताला लगा के जाना। हाँ मौगी के गुण गने है त किया न गुण बेलता मौगी के गुण के नहीं तो गुण। बात वो नहीं है, मौगी में गुण बहुत है। हमर मौगी जैसे रिसेप्शन पर बैठे है महीना के 40,000 कमबै है। हाँ 50,000 रुपया कमेते कि ओकरे गुलाम रहबो हाँ तो- मौगी गुलाम रहबो। की भऽ गेलै रे? मर जाबाक चाही तू पान में डूब बात से करो। मर जा। गे मौसी। मौगी कमा के दे। हाँ। हाँ। 50,000 महीना कमबै है। ए, देखी। रे, हाँ, गे। 50,000 कमाई है। हाँ। ठीक है ना। 50,000 रुपया खातिर ना दियो घरो जाएगा हरारी बेच। ओकरे पाई से नहीं बिल्डिंग खड़ा कर रहल छियै। जो जो चुप ना गे। चुप ना तोरा गे। नहीं पता हो। सुना आ एगो जे कार खरीदने है। हाँ। गए हमें बात के नहीं खत्म कर छो, हम जाय छो सरपंच के बोलाबे ले। बोला ला जो। हम बोलबे जबो ई घर के दू हिस्सा। अरे उ सरपंच जेतो ना त मामला गड़बड़ा जेतो। किया होते ना किया गड़बड़ हो जेते। ओ छुरी चलते छुरते नहीं तो गोली चलते चलेबे हम। मौसी तू तो जानबे कर छी, मुखिया भेलो सरपंच भेलो वार्ड नंबर भेलो, ई सब की करतो झगड़ा लगे वाला काम करे की। ओ त ओकरा द्वारा हम नहीं सोचे कि हिस्सा लगे तो दूगो कुरी। नहीं ए दूगो ए मौसी एके गो कुरी लगता है। गांव समाज बढ़ के है, गांव समाज बढ़ के है, यह बढ़ के है, मौगी के बात पर उड़े है। देखी सुनिए ना जी क्या बोल रहे हैं, इतना बात मत बढ़ाइए। हां कथि हम तो बोल रहे कि अपना छोटा भाई को अपने साथ में रख लीजिए, आप रहने दीजिए। हाँ सही इतना बात मत बढ़ाइए, काहे कि गांव घर में बेइज्जती होगा, उतने भी दिल के खराब नहीं है। हाँ। अच्छा दिल के खराब रहता तो पहले सोचते रहा, पहले सोचती रहा। हाँ जी बोलिए तुम्हारे मन में कोनो प्लान आ गया है? हाँ इसीलिए प्लान आ गया है। हाँ। क्योंकि गांव घर का आदमी देखेगा। हाँ। तो सब तो हमें को कोस रहा है ना। हाँ। इसीलिए बोलिए उसको रख लेंगे। ठीक है, तुम्हारे भाभी का दिमाग खराब हो गया तो। ठीक है ठीक, तुम एक बार अपने से प्यार से कहो ना तुम। हाँ हम तो बाद में मनाइए लेंगे। देवर जी क्या बोलिए बोलिए क्या हुआ बोलिए। सुनिए ना। ओ देखो देखो देखो। अरे तोर भौजी तोरा से प्यार करो ना। ओ घर भर में भौजी आ नहीं तो के छै दियर के, नहीं तो जाओ जाओ घरे से बाहर। आपको ना स्प्राइट पिला देते हैं, चलिए ना अभी। स्प्राइट स्प्राइट का हम भूखल छी, बाप जिंगनी में आज देखने छो अपना स्प्राइट। डार्लिंग सीधा टॉपिक पर आइए, टॉपिक पर। बोल रहे आप अभी इसी घर में रहिए, आपका हिस्सा भी इसी घर में है, भले हम जाके दूसरे वन में रह जाएंगे। हां और ना नहीं तो सरपंच से बेल पेपर बनते, बेल पेपर बनेगा बनेगा सब बनेगा। हां बनते तो बनते। बउआ सुन ना, घर बना ले छियो, पूरा फिनिशिंग करा दे छियो, आ तकर बाद में की करबो? अरे मेरे पापा जी भी तो सरपंच है, उन्हीं से लेके पेन पेपर करवा लेंगे, बात खत्म। सुन ना, तुम अपना पापा को छोड़ो ना। बउआ को क्या करते हैं सरपंच? बउआ को क्या करते हैं, घर बना के पूरा प्लास्टर करा के पूरा फिनिशिंग करा के आ ताला, जब ताला पूरा फिनिशिंग हो तब ताला मार के बउआ के चाबी दे देंगे हाथ में। ठीक है। तू हमरा फुसला रहा ना कि हमर भाई के ना करम तो बुआ मान जा, मान जा। ये बउआ दे देबो केकरो किया खीबो तो खिया ना। हटू आ सब हटू। सुनिए बड़ा के सीटे वाली भ गेल, पसीना पसीना हो गए, काहे लोग गुस्सा रहे? तब दिया पुता रहले त के छै ना छिटले, आज हमरा बुद्धि भ गेले, जवान जान भ गेले, तब के छिटे के छिटे। तुम समझा तो रहा है कितना देर से। तुम हटो तुम हटो, तुमसे हट जाओ। तुम हटाला हटाला की चढ़ला कहां जाओ कैसे जाओ? तुमसे मैनेज नहीं होगा। बउआ बोला चले की है ना, तोर भौजी के ना ओइ समय में दिमाग छले हरमोट वाला, बुद्धि नहीं छले। हम सोचे छी आय हो हमरा तोरा कन्या के दिमाग हरपोट रहा, तोहर त नहीं दिमाग हरपोट रहा। कथी है ना तू एक कोरा त्याग में पानि रहल कि भाई के तो अकेला छोट है, सुन कोई कुछो कर देता के जमाना के ने दिया दिया अपना नहीं दिया के देखल चाहे, भाई के भाई ने अपन देखल नहीं चाहे, आ तेन तू के एहन भ गेल तू। सुनी ना, कखनो कखनो की होय मन भौजी के रंग देख के बदल जाए। आब अखनी देखली हम कहलिए, हम जे तखनिए कह दियो हां तो उ कहते नहीं, आब हम जे कहलियो नहीं त आब की कह हां, उल्टा चले है। उंडा की चले है, सब गुण है बुलो। सुन ना, तोर भौजी कह देलक कि हां छोटका रहेगा साथ में, आब तू रहबे करबही, ओकरे डिसीजन फेर कह देलिया। हां मौसी के तू छई काम कर रहल छियो। हां बुली ई की कर रहल छै मौसी, मौसी कह दो हम नहीं सुनबा। मौसी मौसी कह दो अब घर को मौसी के सोचलिए कि घर बना के प्लास्टर करा के पूरा फिनिशिंग रंग पेंट करा के और के बाद में जब फिर काम फिनिशिंग हो जतै त ताला मार के आ चाबी बउआ के हाथ में दऽ देबै। गे मौसी रहते ठीक गे तब तो बढ़िया बात कर। अब आदमी पर त हमरा एको रत्ती नहीं विश्वास है या पता, आदमी बड़ा विश्वास बस गे मौसी विश्वास करे विश्वास है त विश्वास करे रे बाबा। हां विश्वास विश्वास करे है ठीक है, तू कहै छी त मान जेबे हम। हां विश्वास कर ले ना, बुझे फेर आगे बेर टाइम में गद्दारी करत तो पूछ बुझिए। हम बोल रहे थे तो मेरा बात पे किसी को विश्वास नहीं हुआ, लेकिन मौसी का बात पे उसको विश्वास हो गया। अरे डार्लिंग मैं के बहन है ना। हां तू लागे छी तो रही नहीं जे रहले मौसी ने रहले बचपन से को मिला है। हां घर को सील करके चले जाएंगे ना, तुम्हारा होगा ना हमारा होगा। लगा जाए ना सील। चुप ना चुप ना चुप ना, बहू का समझे ला बउआ केने गुमान से बोल रहल बहू कनी हम कनी बोलबे करे भान। सुन ना कहै छौ कि तू घर के मालिक तोहार अभी, हम सब त एगो दू दिन खातिर बस। ओ हम किया रहब, रह ने तू हे मालिक रह ना, हमरा खाली रहल दे। पहले खिसिया भैया का बहिना करती है ना। अरे घर में सब कुछ बना दे छियो, लगा दे चाबी छियो, तोरे पास में रहतो। तू तू आ दाई रही है। आओ रहे वाला बात नहीं। आगे कनियो घर बने है त भाई के कह दे छै कि ए भाई हम घर बना रहल छी। अरे। हमरो त खुश हेतै के हमहू कहबै भैया बनाबा घर, हाँ, तो तारा हमहू साथ चाभी देबै। लऽ के जाय हो ना। हम सोचले कि हमर भाई कोनो मना करते, हम बिना पूछले बना ली। बना लेलको। हो गया, बात खत्म करिए ना जल्दी। अच्छा ठीक है, ठीक है, हो गया, हो गया बेटी। ठीक है। चिंता नहीं। सुन ना कि तू खुश छा ना? हाँ खुश छिया, जे तू कर हम तू खुश छिया। तू बहिन मिल के रही है दुनू। ठीक है। की दाई ठीक रहते ना? आपको कौन है कैसे खुश दिख रहा है? हंसने बोलिए। ठीक है, हम खुश है, हम बोले ना खुश है। एक बार हंस दो, हंस दो भाई। देखी और देखी के मौसी। ठीक बात है ना? हाँ खुश छी हम, चल चल। ऐसो? हाँ नहीं तुम तो हंसेगा तो तुम्हें चल। नहीं। नहीं नहीं, खुश से अच्छा, चल। अपना देवर से भैया मिल लो। हंसता ना, भौजी कहिए ते प्यार से कर। बाबू ए खुश छी यार। भौजी से मिल ले, भौजी से मिल। देखिए गला मिल लो, आओ गला मिल लो। देख जो जो लियो भ गेलै। देखिए मुआ। देखी देखो देखो। अरे तोर भौजी देवर के रिश्ता है ना तो। ठीक है तो जाइ छी हम दलान पर जाके हमरा। ठीक है चल खुला। चल चल चल। आई आई ना घर में आई है, हमरे यहाँ खाना खा ली है। दिन दिने में बनल छले खीर से है गान। देखो तू हमर भाई छ त हम नहीं घर में खेबे के। हाँ। बोल न, तू है त हमर my बाप रहल, अब के रहले हमर my बाप के? घर में आएगा नहीं जी, घर में से तो हाँ, चाहे तो। हाँ, तैयो कहि आगे हमर my बाप त मरे गेलै, एकरे ने my बाप बनेलियै के। ठीक भैया खाइ ले। ठीक है भैया जाइ छी। अब मौसी त तहु चल जो, ओकरे साथे चल जा। हाँ, जाइ छियै खाली सवेरे घर। सकाल। हाँ, सवेरे ठीक है सकाल। मौसी, गोर लागै छियो। निके रह, सुनो ना जाइ क्या छियै। बोल रहा है, देखो इतना सारा मैटर हो गया, खाना बनाने में अकेले दिक्कत होगा। चलो ना मैं हेल्प कर अरे देती हूँ। हाँ दाई हाँ, कनी भैया। हेल्प कनी ज्यादा कर देना। और आप थोड़ा देखिए काम यहाँ का क्या ठीक- कर रहे हैं। ठीक है, मेरे ठीक। अंदर जाइए। भैया हाँ। घर इतने सुंदर बनले से हमरा नहीं चाहिए कि मन करे हम आते रह। चलो ना घर बन जाएगा तो पूरा बन जेतै ना, फिनिशिंग भ जेतै तब रही है बाबू। जा आप अंदर जाइए। अरे हम लोग उधर जाना है, उधर नहीं जाना है। तू ठीक है तब तू सब जा, तो हम ठीक है, देखते हैं। चलो। ठेकेदार जो है ना बड़ गड़बड़ है, वो सब कुछ में सोचता है कि काम घपला सुनिए करे। ना जी, सुनिए ना जी, कहाँ जा रहे हैं? बाप कनी रे देख बाप। रहे हैं, अरे ठेकेदार बड़ गड़बड़ है। अच्छा देख रहे हैं आज ऐसे कहूँ कि मुझे तो लग रहा था कि पुलिस के चली सब हो जाता। अरे इस गांव के लोग सब जो है अब मूर्ख नहीं रहा, बिल्कुल सही बात लेकिन है। इस बात से एक सीख तो मिला हाँ। कि इंसान को कभी भी अपने अमीरी पे घमंड नहीं करना चाहिए, जो हम इतना देर से कर तुम रहे तुम थे। कर रही थी। अच्छा आप एक बार भी हमको मना किए? अरे हम करने का कोशिश कर रहे थे लेकिन तुम बात पकड़ नहीं रही थी ना। ठीक है जो हुआ ठीक है, अब यहाँ रुक से बात कर तो फिर सब गलत हो जाएगा कि सुनो ना, कुछ मैटर- नहीं हाँ। समझे कुछ हुआ, बाप का संपत्ति है ना, उसमें छोटका भाई जो होता है उस सबका सब में आधा आधा का हकदार होता है, समझी? ठीक है, हाँ। हाँ तो इसीलिए ये सब ठीक है आप जाइए थोड़ा देखिए अंदर का हाँ काम, ठीक है? उसका उसका इतना बोलना बिल्कुल जायज था। हाँ। ये उसका धर्म बनता है, उसका कर्तव्य बनता है, मेरा भी कर्तव्य बनता है कि आधा सब कुछ में उसको देना है। ठीक है तो आप जाइए, मैं घर जा रही हूँ खाना बनाने के लिए, वो बाबू ठीक- भैया आ गए। ठीक है बना लेना, ठीक है जा। दर्शक बंधुबिन नमस्कार, हम बी के बिरंजन और अहाँ सबके केहन लागल वीडियो। और ई वीडियो में हमर छोटका भाई जे तरंग धेने छलै ओ बिल्कुल सही छै। मान लो थोड़ा देर हम बीवी के प्रेशर में एते मतलब बात ओकरा गलत समझाबै छलियै, लेकिन ओ हमर हम बीवी के सिर्फ मन रखे खातिर एते हम मतलब रील करै छलियै, एते एते मतलब बहाना करै छलियै। लेकिन हमहूँ जानै छियै कि आजके डेटमे समाज शिक्षित है, केकरो अहाँ मतलब बेईमानी नहि कऽ सकै छियै, बेईमानी नहि कऽ सकै छियै। ओ छोटका भाईके एते तरंगना बिल्कुल जरूरी छलै, बापके हिस्सा है तऽ ओ कोइ भाई है ओकर आधा राइट बने है, बुझलियै? तऽ दर्शक बंधुबिन इएह के साथ हमसब अब विदा लै छी। और केहन लागल स्टोरी अहाँ सब हमरा बतायब। और